कतेक कालमे एतै नहि एतै, ओतऽसँ एतऽ धान काटली आ तब सब दिन धान छोपि लेलियै, अखन तक एलै। हँ, हेतै कतौ बैठ कऽ गप करैत। बाप रे बाप, हम तऽ थाकि गेलियै। कते समझबै एकरा? कहै छियै, ये टाइम से आब, समझबे नहि करै छै बेवकूफ। हेलो गाइज, हम अखनी धान खेत में छी और धान खेत अहाँ सबके देखा रहल छी। हम अहाँ सबके धान देखा रहल छी। आइ देखै नहि छियै आइ। ये भौजी, आइ अहाँ देखियौ तऽ कते क्यूट लगै छियै, भोजपुरी फिल्म के हीरोइन जकाँ लगै छियै। एगो वीडियो बना लू। हटू ने, हम जाइ छियै, अहाँके भैया खिसियात। एगो वीडियो मात्र बना लू ने, वायरल भऽ जेबै, बहुते वायरल छै। नहि बनायब हम वीडियो, अहाँके भैया मारि देत हमरा। भैया कुछो नहि करतै, कोनो मतलब नहि है। तऽ कनि फुसला लेबै, कनि बात नहि। एगो वीडियो बना लू, बना लू ने एके गो, बहुते नीक लगतै, वायरल भऽ जेबै। ठीक है, नहि कोनो बात, चलू बना लै छी। ले ले आया सेंट गम कौआ राजा जी, मारी मारी के घुमब पूरा गौआ राजा जी। भेल नहि आब? नहीं, एगो और बना लू ना, बहुते नीक अहाँ बनबै छी। ओ जल्दी बनाउ ने, हमरा मारि देत नहि तऽ। सैया तो भुलाइल बाटे सुरती में, कवन कमी बाटे खूब सुरती में, कूलर लगा ले छौरी कुरती में। भेल नहि आब? हाँ, भऽ गेल। आब तऽ अहाँ वायरल भऽ जेबै, देखियौ टिकटॉक लिअ। स्टार भऽ जेबै, देखियौ। लिअ लिअ, हटू हटू, अहाँके भैया हमरा मारि देतै, अहाँ ओहिना viral पिया जी अहाँ जाउ दरभंगा यौ, आइन लिअ हमरा ला लहंगा यौ। फटाफट फटाफट छोपि लै छियै। आँय सारक बहिन, ये ने बापक बियाह आ पितिया के दुरागमन नहि देखलियै तऽ फेर तोता राम हमर नाम नहि। अपना आप तऽ हीरोइन बुझै छै, एने काम करैत करैत कपार के पसीना घुट्ठी तक चलि गेलै। आइया आइया तू आइ, तोरा बुझाइ छौ जे हाय नहि लगै छै। कथी करैत रहै छै अङ्गनामे? नहि करैत रहै छै। आइ तऽ ओकरा हम छोड़बै नहि। जहिना धानके काटि कऽ अलग केलियै, तहिना काटि कऽ अलग कए दे। बड्ड अपना आप कथी करैत रहै छै। कथी भेल यौ? आ, आबि गेलियै महारानी जी। अपने के चरण कतऽ छै, कनि ला ने। वाह, एना किया करै छै यौ? ओकरा धोइ दै छियै। लिअ जलखै खाउ। भए गेलै जलखै बेर। अपन जलखै अपने मुँहमे ठुसि लिअ, नहि खेबै। एना किया बजै छै यौ? किया ने बजबै? एतऽ देखियौ तऽ, एतऽ से एतऽ धान काटलियै, ओकरा छोपलियै, हमरा पेटमे जे चूहा कूदै छलै, तरप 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 के मरि गेलै। आब के खेतै? हँ, जेना अहीँके काम केलियै, घरमे नहि रहै छै काम ने। ओ घरमे बहुते काम छलो तोरा। नहि ले अपन जलखै, अपन जो। नहि खेबै, जो दोसर। एना किया करै छै? खा लू ने जलखै। नहि खेबै। देखू ने, खा लू, लू ने, देखू ने कते नीक से। कहै छी, हमरा नहि बजो, बात खराब भए जायत। अहाँ जे एते खिसियाबै छियै, घरमे जे गाय मालके घरेमे छोड़ि कऽ आयल रहियै, तकरा निकाललियै, गोबर गरसी केलियै, अङ्गना घर निपलियै, चूल्ही चौका केलियै, तब बर्तन माजि कऽ तऽ खाना बनेलियै, तब एलियै। अते गिनती हमरा नहि करा, बुझले ने? तोहर इएह गिनती हमरा जे छै तरवा लहर भए जाइ छै। गिनती नहि करै छी हम अहाँके। देखू तऽ कते प्यार से खाना बना कऽ जो ने, वएह गाय भैंस बकरी के खियाए, मर्दवा के कथी लए खियाबी? ओकरे खियाए, धान कटाए ओकरे से। ओ धान काटि देतै तऽ अहाँके थोड़ी कहत या ले। ना, नहीं खेबै। खेलू नहि यौ। नहीं खेबै। हमरा पता नहीं, मूड़ी पकड़ के रख दो खेत में काकी। अच्छा, नहीं बजेबै, खेलू ने तऽ। नहि खेबै। यौ, चलू ने। फेर हमरा जाके यो यो नहि कर। हम धान छोपबै, जब छोपल नहीं हेतै तब नहीं खेबै। तब चुट्टिए खा लेतै सैटा। चुट्टी खा लेतै कि तू खा ले। हम खा के एलियै, अहाँ खा लो ना। बेच दिमाग नहीं लगे, नहीं लगे, नहीं खेबे। भैया सब फेंक देलकै गो। आइ भरि दिन नहि साधल रहली ने तऽ फेर कहिया ले इहो फेंक दे। अन्न के जे अहिना अपमान करै छी, यही अन्न खातिर अखनी तलिक भूखल छली ना, तो कोई बात नहीं छै, अहिना मरैत रह भूखले। बात ही नहीं, बेसी जे लवड़ लवड़ के लिए तो जीत पकड़ के काट लेबो। नहीं गुस्सा मत करना, देखिए ने खियानहार छै कि नहीं, देख लिए तू। बड़ टीर भी देखाइ छी, हम तो नहीं खुशामद करे वाली छियो। धान के कतर न छोड़ देबे आ तोरे जी के कतर कतर के छोड़ देबो। दे चुपली हंसुआ भेस देबो एको बेर जे हमरा दिसन ताकली ना। हरानी के तन, सार के बहिन के तन। ओहिना रह, हम तो चल लियो। तो तराम भैया इके रे देखै छियै पूरे मूड ऑफ छौ गो। ए हमर मूड ऑफ छै कि ऑन छै, तू अपन काम कर जगह रे। नहीं देखी हम की कहलियो, अखन आबैत रहियो ना भोजियो के देखलियो पूरे रिश्ता में सुचल देने रहबै देख। आँ रिश्ता में छै त हमर कथी क्या लेते रे, जो ना हमरा ले से जो के। कथी भेलो, कोनो लड़ाई झगड़ा किछो भेलो से? बारह जावर नहीं बजे छै तब हमरा कनिया के सुरता नहीं रहे छै जे हमर मरद धान काटे गेलै कि धान चोपै छै, चल खाइयो खेतै कि नहीं खेतै। अरे ई कोन तरीका छै रे? ए तऽ की भेलै, आ भौजी कनिया काम करै छौ, मर महिला एकटा गप कहब, मर महिला के बहुत अंगना घर में काम रहै छै, एक दिन ना तू ओकरा ठाम पर रहि के दख। रे मोगिया, तू हमरा मोगिया पार्टी में छी, जो तो जो। हम नीक गप कहै छौ तऽ हमरे अथी करबी तब हेतौ। नीक गप हमरा तू न समझा। ले अखन तोरा खाइए ल दैल आयल रहो, नहीं खेली तऽ आब ककर ओकर पेट भूखल छै तोहर पेट भूखल छै से कह तू हमरा। हैं पेट तो हमर भूखल छै रे। हाँ तऽ ओकरा की भेलै, आनि कऽ उदलको खाइ नहीं खेली तोरे आबा भूखले। हैं की हेतै, 2 दिन 4 दिन भूखले रहि जेबै। हाँ तो भूखले रहबी तऽ ओकरा की जेतौ, ओकरो किछो नहि जेतौ। मगर थासो है एकटा गप कहबौ, भौजियो कनिया काम नहि करै छौ घरमे, थासो छै गप, घर से लए कऽ ओतऽ अंगना तक सब काम बुझी तऽ मरे महिला करऽ पड़ै छै। घूमे फिरे के तू खाली ओकरे बड़ाई करै छी। हम बड़ाई नहि करबौ, हम सुपत कहै छी कि बड़ाई हम कथी लोक के करबै से। कहै तऽ छी मिला जुला के तू ठीक के। हाँ तो, तू एक देखै छी। बहुते काम करऽ पड़ै छै, गाय माल बकरी अंगना झाड़ू देनाइ, खाना बनेनाइ, चूल्हा चौका केनाइ, बर्तन मजनाइ, बच्चा के ड्रेस पिन्हा के स्कूल भेजनाइ, कते काम? कते काम छै ने रे? तब वएह तऽ कहै छी। अरे रुसना रे, आब सोच आलो फुरलो आब किछो। आँ? कते नीक आदमी छी तू रे, कते कते काल से तऽ गुस्सा सँ हमने तऽ की की फुराइ छलै रे। आब भूख भूख बुझाइ छौ आब लागल छै? आँ? भूख तऽ बड जोर लगलो रे रुसना रे। तामस से कहली नहीं खेबै नहीं खेबै, आब जब पेट में कुदकैत हेतौ ना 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 तऽ हम कहबै हँ आब केना होइ छै, आब फुरै छै। आब केना हेतै रे रुसना रे? जो ना आब भौजी के मनाबिह, प्यार से गप करबी तब ने देतौ ओ और खाइ लए, तऽ नहि देतौ ओ। तामस से जाइत रहो हम देखलियै पूरे। आइ रे रुसना, हम यदि खिसिया गेलियै तऽ हमरा कनियो के न प्रेम से खियाबै के चाही रे। आब खियाए तऽ ओहो कोशिश करना तऽ तू खेने ने अभी, तो देखलियौ फायर रे पूरे तऽ। हम तऽ पानि वाला बर्तन में तकरो फोड़ि देलियै रे, घैलो के फोड़ि देलियै। तऽ तोरे टा रिश्ता में सुतेन देखबैत रहै छी तऽ नहीं देखाइ ओना कि मिल के रहबी तब ने तऽ। अरे रुसना रे, तू तऽ हमर तेसर आँखि के खोलि देलही रे रुसना, कते नीक आदमी रे। जो आबे भौजी के जो मनाबियो जो। तोरो मारले चोट नहीं ने लगलो नहीं रुसना? लागले, मगर तू समझली ना हम भए गेलै ओतनी बुझैत छी। हेतै रुसना, जाइ छी हम। जो जाइ छी हमहूँ, ओना तऽ काम छै।